चलिए जल्दी, दिल्ली के ट्रेन है 2 बजे के। सवेर सकाल स्टेशन पर पहुंचे रहेंगे, तकर बाद में ट्रेन पकड़ेंगे। हाँ, तऽ देखियौ ट्रेन, अहाँ हमरा के इंतजार नहि छै, हम अहाँ इंतजार करबै ट्रेन के। उहा ना, हम भी उहा कर रहे हैं। भौजी भैया आर से मिल लेते हैं, तकर बाद चल जाएंगे। ठीक है, ठीक है। भौजी गोर लगते हैं। की बात है बउआ, कब तक के तैयारी है? कब तक के तैयारी है छोटकी? अरे कहाँ के, औज का टिकट है दिल्ली का, तो हम सब दिल्ली जा रहे हैं दोनों पर। आइयो तो हमरा सबके कहबो नहीं कैलियै कि दिल्ली जाइ छी अहाँ। अरे इसमें कहने के क्या बात है भौजी, जब दिल्ली से आए ना तो उधर से हम टिकट कटाइए के आए थे, लेकिन कखनी समय पास हो गया हमको अपने नहीं पता चला से कखनी पास हो गया समय, इसीलिए चल चलाओ हो गया एकाएक। हम देखे। अहूँ जाइ छियै? आब लऽ जाइ छथिन तऽ की करे जाइ छी। कहे की भौजी? अहाँके तऽ हियाँ मोन नहि लगैत रहे घर वाला बिना। तो कहे जाउ, की केहन छी सुनिए ना अहाँ? भौजी। हाँ, कहू ना। दिल्ली जाएंगे हाँ। तो एकाएक तो उतना रुपया तो नहीं है जो हम को धो के खाएंगे दोनों प्राणी। हाँ। महीना कहीं पे काम धरेंगे तो महीना लगेगा तब ये पैसा आएगा हाथ पे। क्या झूठ कहते हैं? तो इसीलिए हम कहे कि 5 किलो ये गहूम आ 10 किलो चाउर आ मर मसाला जो होता थोड़ा थोड़ा दे देते तो अच्छा रहता, क्योंकि वहाँ पे 1 महीना जो बैस के खाएंगे से कहाँ से खाएंगे, पैसों कौड़ी नहीं है से हम खरीद के खा लेंगे। आइयो दिल्ली में अहाँ कमाइ छियै, कहियो तऽ एगो रुपैआ के हमरा चॉकलेटो नहि बाल बच्चा के ला के दै छी, आ नहि कोइ भौजाई के एगो साड़ी ला के दै छियै, नहि कहियो एगो भाई के पैंट शर्ट के कपड़ा ला के दै छियै। आँय 500 रुपैआ जानै छी अहाँके? 500 रुपैआ से कहू तऽ। अरे भौजी इतना जो खेती पथारी छोड़े हैं उसमें से उपजा जो उपजा के खाते हैं आप लोग, तो हम जाते हैं उसमें से हिस्सा लेने के लिए, आप ही कहिए था। बगैर मेहनत के फसल होई है, हमर घर वाला हम दे धुने छी तब खाइ छी, अनेरे नहीं खाइ छी, बुझलिए ना? है तो अनेरे नहीं खाते हैं तो क्या कहते हैं? अरे हैं? झगड़ा उसमें से तो हिस्सा हमको होता ना आधा भी। एते बात नहीं बढ़ाथिन, बुझलियै? आइए, छोट बात बढ़ाता है। हमरा सबके हम रास्ता पेरा में फेर खेबै पीबै की नहि? लोग बाहर से कमा के आवे तो गांव में खाए, अहाँ सब गांवे से लेके जाओ ढोके, ई कोन सुख वाला बात तुरंत भेलै रे? जेबै, जाइते मतलब कमाए के लगतै, से तऽ नहि होतै कि कुछ लऽ के जेबै तब ने। अरे महीनों लगेगा तकर बादे सैलरी उठाएंगे आ तकर बादे हाथ पर रुपया रहेगा। हैं? हम कैसे नहीं आपका जानै छी कुछो, हमरा नहीं मालूम है, हम हिया हिया से एगो गहूम के टुकड़ियो नहीं लेके जाय देब। है ये ना केना नहीं, नहीं दीजिएगा, ये ना केना नहीं दीजिएगा। हैं? अब एना बहुत चतुराई। एना केना नहीं देबै? मेहनत करै छी हम, अब सब कुछ करै छी हम। अरे मेहनत अब देब भाई- अहाँके बहू एली तऽ सुतल रहै टंगरी पर टंगरी चढ़ा के। देख लीजिए, देख लीजिए, ये झगड़ा वाला बात बोल रही है। भरि दिन भरि राति पलंगरी तोड़ै है। यही बात पर हम आ खटबै झगड़ा हम कर लेंगे। देब अहाँके, कथी छियै या? माने हम नहि घर में करै छलियै, खाली सुतले रहै छलियै। क्या सोचती है? बनाबै छियै आ सुति रहै छै, के खलकै नहि खलकै कोनो चाक नहि। घर वाला दिया से लगत यहाँ से घरे वाला लेके सुतल रहै छी। है, आ हम खटै छी जा। घर वाली घर वाला नंग नहीं रहेगा तो ककरा नंग जाएगा, दोसर मर्दबा नंग जाएगा। हैं? आप जो घर वाला के साथ हर हमेशा सुतियाल रहते हैं तो हमार बहू कहता हम है। कखनी घर वाला के साथ सुतल रहै छी से बताओ, कखनी रहै छी घर वाला अरे के साथ? कखनो रहो आ नहीं रहो, हैं? हैं? हम एको बार कहते हैं आ कि हमर घर वाली कहते हैं। अहाँके दूल्हा सब दिन हियाँ रहै छै तऽ अहाँ तऽ सब दिन रहै छियै। हाँ। हमर तऽ बाहर से एलखिन हन तब हम रहै छियै सब। तऽ बाहर से लगे तऽ नगर शर्ट लगा के पड़ल रहू ना, तऽ हमरा ओइसे कोनो बात नहीं है। की कोनो है, ये ना बात नहीं बचे, ये टूटल वाला बात बोलते हैं, झगड़ा वाला बात बोलते हैं। कथी टूटल वाला बात बजे? कथी टूटल वाला बात बजे छियै? अरे तो हमको नहीं दे दीजिएगा, ये कौन हम पूरा मांग रहे हैं? हमरा माथा दुखाई, हमरा माथा अरे नहीं 5 सलका। किलो गेहूं मांगे हैं, 10 किलो चाउर मांगे हैं, आ तब ऐसे तरह का बात बोले हैं आप। जखनी गहूम बिछला ई कोन करै छी तऽ उचित बात? के माथा दुखाए लगैया, कहे हमरा देह में ताकते नहीं है, हमरा देह में जाने नहीं बुझाई। अरे इतना जो खेती पतारी है बाप वाला तो उसमें तो आधा हिस्सा होगा ना, हाँ? उसमें से हिस्सा तू मांगे। नहीं खाई छी, तू अन्न नहीं खाई छी, कथी खाई छी? घास खाई छी। हमहूँ अन्ने खाई छी। तऽ फिर तऽ हमर देह देखी, तू अपन देह देखी। तऽ वएह तऽ कहै छी, हमहूँ अन्ने खाई छियै, लेकिन अहाँ जकाँ नहि खाई छी। देखिए भौजी, सुहरदे मन से देना है तो हम दीजिए, नहीं नहीं देब। तो फिर देख लीजिए। हम नहीं हम देब कुछ। बवाल कर देंगे, हम जाते वक्त बवाल कर देंगे। बवाल करू या बलमंडल तहस करू, हमरा नहस ओइसे नहीं कर देंगे मतलब। घर के तहस नहस। हाँ, क्या सोचती है? तहस नहस कथी के करबै? अहाँ बनेले छियै घर, अहाँ बनेले छियै जे तहस नहस कर देबै? हमर घर वाला मेहनत कऽ के बनाबैया आ हर चीज हमर घर वाला कहिए। घर वाला बनबै छै, हमर घर वाला कमेल कतऽ कतऽ दम चलि गेल, हवा में चलि गेल। कहियो एगो चॉकलेटो जानै छी तोर साय के? पूछी तऽ मुंह पर बजै छौ। अखनी हमरा से बियाह वाला तभी से कमेल पैसा की केलकै? तुम शांत रहो, माय बाप के कमा के तुम देलकौ, शांत हमरा रहो। देलकौ। हाय छोड़िए, इससे हम हम गप नहीं करना चाहते हैं, हैं? जो मर्दा मर्दी गप होता है वो आ मौगी में हर के गप पर आइएगा तो झगड़े फंसेगा। त के कहे झगड़े मौगी के फंसे। बात मानेला? हम कहली हमरा लंग आओ। अरे तुमसे हम अपने बात वाली नहीं दुनू करना प्राणी। चाहते हैं, तुमको हम पहचानबो नहीं करते हैं, बोले के तुम कौन हो? तमीज भूल गेलै। तुम कौन हो? बर तुमको के हम इज्जत पहचान करे नहीं करते। ए बर के इज्जत करना हम जाते हैं भैया से बात करने के लिए। आँय? जा ना भैया से चलिए। बात करो। भैयो अरे झटिया दुकान के पर भगा। होगा भैया, भैयो दुकान पर झटिया बात के करते भगा। हैं। चलो। जाके चलिए। देखियो ना भैया लग। ये बेकार छै। भैया खबरदार, लग जाइए। लबर लबर नहीं बजिए। त की करबे? लो लिपस्टिक की लगा के करबे? लबर लबर बजिए। कथी करबे? ए, ए। बात। एक लीवर के त छैबे छ देवा उठा के पटक देवा घास में चल जा। ए मटकी, तुम एक लीवर के सोचते तोरा हो, कमाई खाती जो मोटकी कहै छै रे। एक लीवर के सोचते हो। पोता टुनकी जाते हैं वाला तुम्हारे सारा स्या के कहने के लिए, स्या के कहने के लिए जाते हैं। जो ना हमर स्या कथी उखाड़ लेतै? हमर स्या नहि कुछो करतै। जे हम स्या के कहबै से हमर स्या करतै, बुझली ना? बियाह कऽ के आयल छियै, कोनो उड़हर के नहि आयल छियै जे हमरा साँय कुछो कहतै। हाथ में एते दुकान धकाधक चलै छलै आ पुरान भेल से एते मंदा भऽ गेल से के बोहनी पर आफत भऽ जाइए हमरा। बाप रे बाप, दोकान सब से एते खाली भऽ गेल से एखन तक बोहनी नहि भेल। भैया। हाँ बाबा। गोर लगते हैं। निके रह, निके रह। कहे की भैया हाँ कि हम जा रहे थे दिल्ली दुनू प्राणी, समझे कि नहीं? एहि बेर लऽ जाइ छी दुनू आदमी। हाँ, हम नहीं छोड़ेंगे यहाँ पे। केहन रह दीती ने, काम धाम थोड़े करती ता जुटे के लऽ जाइ छी तू। भैया एगो बात बताए। बाज ने। आज सोचिए बड़ भाई है आप, अब बड़ भाभी है तो हम कोनो जो दुख तकलीफ होगा तो हम ककरा जाके कहेंगे? से तो बड़े हमरे भाई भौजाई के नहीं हाँ, से कहेंगे। तो कहबे करबे। अब देखिए आप ही बताइए, हम जो दिल्ली जाएंगे तो दिल्ली जाएंगे तो फ्री में तो वहाँ पे नहीं खाना खाएंगे। उ तो पैसा लागै छै। पैसा लगता है। हाँ। अब देखिए पैसो रहेगा कब? जब हम कमाएंगे, महीना लगेगा हैं, तकर बादे हाथ पर पैसा रहेगा। एते दिन कमाइ छलै से की केलही? अरे अभी तो नहीं नहीं आए, इतना दिन से गांव में आए सबटा उड़ गया ना। एते रुपया सब कमाइ छलै सबटी उड़ा देली एतनिए दिन में। अरे भैया खर्चा हो गया, अरे राशन पानी में खर्चा हो गया। गांव में कितना दिन रहे हैं? या तऽ खाली करीब 6 महीना रहलै बड आ से बात जो भौजैया के गए कहने के लिए, हाँ कहे 5 किलो ई गहूम दे दीजिए, 10 किलो चाउर आ मर मसाला सब दे दीजिए, ताकि वो तो हम 1 महीना रहेंगे तो खाएंगे। आ से हमको ऐसा बोली बोला तीखा, ऐसा तीखा बोली बोला, हमको तो कलेजा में कस के चुभ गया। अब क्या कहे आपको, अगर हम बोलते तो वहाँ पे मारा पीटी हो जाता। हम की कहियो? ऐसे में कैसे चलेगा संसार, आप ही बताइए। हम की कहियो? हम दुकान के मालिक छी, ई छै अपन अनाज के मालिक छी अपन। अब जे करे नहीं करे ओहिसँ हमरा है, कोनो मतलब तो ये आप नहीं कहिएगा कुछो। हाँ, कथी? आपके हम बहू है ओकरा तो आप नहीं कहिएगा। हम ओकरा की कहिए? ये कौन बात नहीं कही? तोरा कारण हम ओकरा जे मारि करिए, मारि खेला जाइए। अरे मार नहीं करिए, हम हाँ? कहाँ कहते हैं मार करिए? तो समझेथिन ना कनी। अरे समझाइएगा ना आप। ई कोनो बात ओ भेलै? कहलकै ना, अहाँ अपन दुकान के मालिक छी, हम ओकर छी। अरे ये ना केना केना नहीं रहतै? एक बाप के दूगो बेटा है ना। हाँ दूगो छै। जितना जो खेती पथारी है उसमें तो अधिकार आपके जितना है उतना अधिकार मेरा भी है। बराबरी है नहीं? हाँ। हम नहीं रहते हैं तो खेती पथार नहीं करते हैं, आप रहते हैं आप करते हैं, करते हैं कि नहीं? हाँ करते। और उसमें से हम जो इतना मांगे लिए, साल में एक बार आते हैं दिल्ली से, और उसमें से हम 10 किलो लिए लिए, 15 किलो लिए लिए, तो घट गया आपको, घट गया ये बात। इसलिए बोला होगा पैसा कौड़ी नहीं ने दै छी एको गो रुपया। है पैसा कौड़ी नहीं देंगे। फिर दुकान तक फिर देखिए छोट पर दुकान के साथ। बड़का हम उल्टा देंगे, हम सोचे केना तू उल्टा देबी? केना उल्टा देंगे? कान बाती करे जा। अरे खर्चा बर्चा नहीं देंगे तो नहीं दीजिएगा। कहियो शौक है तो तोरा बड़का भाई के दो दे छियै। अरे बड़ भाई का, बड़ भाई काहे के लिए कहा है? काहे काहे? छोट भाई के मदद नहीं कर सकते हैं, मदद नहीं कर मदद सकते हैं। के तरफ न होइ छै, दुनू अरे तरफ केना होइ छै। नहीं एक भाई कैसे नहीं होगा? अरे जितना जो खेती पतारी है उसको हम आधा आधी बांट ले, और उसको हम बटाई पर छोड़ दे तो आधा हिस्सा हमको होबे करेगा, सोलह नहीं आएगा। अखन तू बैठे ले तो इएह में छुट कऽ ले आ अपन कर देबै, अखन किछु नहि दो। केना नहीं दीजिएगा? किछु नहि, जब केना तक नहीं दीजिएगा? एक हम खेती हेतै तब किछु नहि दो। हाय भाई, की करती? ई सब बात नहीं बजिए। तू ने बात जाते घर वाली के बात करते हैं। दिल्ली न जाइ छै आ काम करे चोर जुगाड़े अपन दिल्ली न जाइ छै। ना जब नहीं, ना जब नहीं। काम चोर शौक नहीं हाथ। तेहने घर वाली तो छै, काम से जड़े भागै छौ। जेते नहीं। जितने जता रहेंगे हम तता रहेगा हमारा बहू। कामे दौरे भागि रहल छै। आपको हम सीधे सी स्वार्थ मन से कहते हैं से आप दीजिएगा कि नहीं? हम पैसा एक कौड़ी नहीं देबो, एको रुपया नहीं। नहीं दीजिएगा? नहीं। नहीं बचिए दीजिएगा। करबा के कऽ दे। फिर देखिए बड़का वो बड़की फेर देख ले। बउओ से है बात बोला, सैयो से है बात बोला। हाँ, बोलबे फिर करी। लाली पकड़ कर सोजे रगाड़ देंगे अखन के। या फट्ठा निकाल, आब सीधे फाड़ि देबो कि बाहरे जाइत रहल। हमरा जादे फड़ हमरा हमरा देखबी तू जादे रंगदारी नहीं तो खान को सोजे रगड़ की है मुहे पर के तू की बुझै के बुझै छी? अरे झगड़ा नहीं करू ना। साइड देबो सोजे हम। तोरो साइड साइड देबो। तोरो यहाँ में साइड कुरमना भर भए छते छोड़ दै छु अखन। या कटघरा में तो आगि लगा देबो तोरा। सब से बुझले जाइ छै तऽ तोरा लगा देबो सोजे, बंद करबा सोजे लगा ए, देबो। तू सोच ओहि से पहिले घुसा के लगा देबो से बुझले। जादे रंगदारी के ले। देख लियो, देख लियो, बात नहीं मोजर कर रहल है। बाहर में रहिया तो गाँव में नहीं दीजिएगा आप? नहीं देबो। नहीं जकरा दीजिएगा। जे करबा छुट्टी को लिए तू। हाँ। हाँ जो तो ठीक है, जो हम बजाते हैं मौसी के। बजा ले ना मौसी के मौसी हाथ को छो। बजाते हैं, वही पंचायती करेगा। हाँ, तो बजा क्योंकि ले। जब मैं मरी थी हाँ उसी टाइम ने मरने टाइम में बोली थी, सबटा भार सौंप दिया था मौसिया के ऊपर। अब मौसिया फरियाएगा कि कैसा बात है, नहीं है। बजा ले मौसी के। अगर मौसी कह देगा नहीं देगा तुमको, हाँ। तुम जाओ, तो ठीक है, हम चले जाएंगे। ठीक छै, ठीक। ला बजा तो ले। लाओ तो देख ले ककर बात होइ छै। देखा देते हैं। देखा देते हैं। देखा देते हैं। हाँ तो ठीक छै। ए, एक बाप के बेटा है। हमहूँ एक बाप के डरने बेटा वाला छियै। नहीं है, डरने वाला नहीं है। छोट भऽ के अरे नीचा। बोल भी आए तो क्या कर लीजिएगा? हैं? हाँ, किस्सा नहीं दीजिएगा अखन ते हम देखा देंगे। बजा ले। ठीक है, बजाते हैं। मौसियो जा। हेलो मौसी गे। सुनल बौआ? हाँ हाँ। की भेल बेटा, नीक छथि ने? खाक निक रहब आँय, खाक निक रहब गाय। की बात, कैला कनै छियै? बड़का बड़की मिल के तऽ हमरा चाहे कखन गर्दन हलाल दिए। ई तो की बाजै छियै? अहाँ सही बात बाजै छियौ। अरे की बात भेलो से, कैला ना करै दुनू भाई, कैला लड़ै छियै? तोरा माय मरैत काल या की कहि के गेल छलौ? हाँ हाँ, से हमरा याद है कि हमरा बेटा के देखभाल करी है दुनू के। कोई कतऽ नीक तऽ रहै छलै, तऽ आब की भऽ गेलौ? अगर तोरा माय के वचन याद हो तो तू तोरा जते जल्दी हो ओते जल्दी याद आ। काम में छियै। काम के छोड़, काम के गोली मार, तू ये नहीं या। अच्छा ठीक छै आबै। हमरा ओतऽ या इमरजेंसी बात भऽ गेलै, ताहि के चलते कहै छौ आबै लए। अच्छा ठीक छै, आबै छी, राख। ठीक हो, राख। की करको रे, की आ रहे। करको? आ रहा है। आबऽ दीही। तकर बाद दिखा देंगे। तोरो देखा देबो ए! तकर बाद सामने में। मत आउ ई नहीं ना चलता तो आ सब जासी है चौड़ा चलता ऐ जली ने। इतना गुस्सा मत करिए हमको। पूरो गुस्सा मत करिए से कह देते हैं। लाली पकड़ कर सोजे ममोड़ देंगे एक घंटे हम दुकान के नीचा बाजार के। सीधे हम ममोड़ देंगे। गेरे मोबाइल फाड़ करो। देंगे। ज्यादा बोलिएगा तो क्या बुझ हमरा क्या बुझ रहे हैं? हमरा तो आपको तो क्या बुझ हमरा रहे हैं? हाँ? हाँ? हमरा कर फिर दुकान में ठीक है हमरा कर हमरा आपको नहीं तो क्या क्या बुझ रहे? गमगी बाप रे बाप, केना लड़ाइ करै छै, तनिका लड़ाइ केलकै हँ, गै, समझ गई। मार देलकै बुझाइ। आप गाय सकते हैं। गाय बचा गमगी। और कभी बाप रे। और कभी तू गिरा गिरा जाए आइए। बाप रे बाप, ये केना मारपीट केलकै? बंद कर दे अकरा तो हम आई फिर देखिए, रुक फिर देखिए। रंग हम बंद को के तो देखा आई। दे। नहीं हम देखा तो नहीं हमें हर तो हर तो छियै। चक्कू लागे मोगी काल तो चक्कू तू चाकू के चाकू का सुपारी ये फोड़। ए या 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 गाय गाय सुपारी चलते लगाए बाबा। जा जा जा, कनिया के बेटा। रचना रे, रचना लड़की बात है। बदमाशी है के पूरा दुकान के सामान तो फेंक बाप रे बाप। गई मियां के दुनू भाई कटबे कटबी कऽ ले। कऽ ले दुनू कन्ना ना भाई। कोने में कटवा कटवी। पागल टागल भऽ गेलै का? देख ले कते सामान सबके। इच्छा है छोटका भैया के मार दी गई ताकि गैया, ओकर बहु गई मोर गैया, मात भऽ जिंदगी गई अपन। केहन काम करे है दुनू भाई मिल कऽ, गई म्या गई म्या। ई हमरा नहीं ई जिए जे दे। देखो तऽ हमर दीदी के आत्मा के शांति नहि भेटतै, नहि भेटतै रे। कैला लड़ै छै दुनू? गे, ई तऽ चाहे करे तो छोटका भैया हमर मर जाए अच्छा। ताकि ओकर जते जर जमीन हेतै, खेती पथारी हेतै, सबटा हिस्सा चुप बेटा, हम चुप। तू चाहे छी हम नहीं चाहे रे छी। छोड़वा, चुप ले तू, मारबो थोपी। चुप रह रे छोटका, घर चल रे बड़का, घर चल, चल तू घरे पहिले। चल घरे पर फरिए या। चल तो घरे चल। अखन तऽ दुनू कने कान पकड़ कर से फेर कथिला गे दाय गे दाय गेलक हँ पिनपिना के आ हमरा मर्दावा के कहे ला गेलैया हमर मर्दावा जे कुछो बजलकै ना तकर बाद हम रंगताल देखा देबै नहीं हम खाना बंद कऽ देबै तऽ हमरा नाम बम्मापुर वाली ने सारती हम खाना आइ बंद कऽ देबै राति में आ दुनू भाई सारती खाना बंद कऽ देबै हे बड़की कनिया ओए मौसी की गोर लागै छी अच्छा निक रहू निक रहू केना केना मौसी बैस एहि पर। पीढ़ी ला पहिले मौसी एहि पर बैस ना एहि पर चौकी पर हाँ रे बेटा रुक न रे रुक न रे छौरा अब हम केना आइ घर में जियब आ दुनू भ्या पहिले बैठ अखन हमरा अच्छा, 2 बजे के ट्रेन या दिल्ली के ऐ कता बा आ तब हर हर खटखट करे जाय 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 ई सब दुनू भ्या बैठ बैठिन मौसी कनिया अहाँ चुप नहीं बाजू नीचा बैठू कथी भेल हमसे कहथिन तब ना बड़का हाँ एगो बात कह छोटका तोह ध्यान से सुन आई रे मैं की संस्कार देने हूँ की संस्कार देने इएह हँ संस्कार देने छलै इएह से मिली जुलि के खइहे खूब कनि काम धाम सब करिहे तो की करे छी रहै छी मिलजुल का अगर मिलजुल के रहती ना पटका पटकी होबे करता या ना आई रे बेटा ई चुनाव आयल छै ई चलि जाइ छै बाहर बाहर तऽ चलि जाइ छै आ हमरा एक रुपैआ नहि पाइ दै छै शौक से तऽ बीड़ियो पियै ला किछो करे सेहो हमरा नहि देख बाबू सुन लग तोहर छोट भाय भेलो हाँ, हम कहाँ अगर उ कहै देलको तैयो नहीं देलको तैयो तोरा खुश रह पड़तो कनिया अहूँ के कहै छी अहूँ बड़ भौजा माय दाखिल भेलियै बेचारा के माय नहीं है तऽ माय दाखिल अहीं ना भेलियै यै तऽ अहाँ जेना चाहबै तेना ही दुनू प्राणी रहते है कि नहीं कनिया आ देखू अहूँ के कहै छी अहूँ छोट छी तऽ एकरा बड़ जी का दर्जा देबै तब ने मानदान दुनू में रहत दुनू मौसी दियादनी मिल मिल के एगो रहबै बात कहियन की? उमर छलै तऽ शर्ट पैंट सबटा हम खींचै छलियै खाना पीना बना के आगू में दै छलियै आँय करही पड़त कियाकि बड़ भौजाइ भेलियै अहाँके पते यऽ कि बड़ भौजाइ नहि हिनका देखै पता छनि हमरा रे छोरा, मारल हे, दाँत तोड़ि देलक छी देखी मुँह मौसी, कान। कते गुस्सा मारल छी। उठल, बुझलखिन मुँह तो पक्का याते दो मुँह दाँत खोल हम। तुरंत। मौसी देख बाबू शुक्र देख मनाइए सोना। कि आप हैं इसीलिए हम बकस रहे हैं सबके चुप हो ना, आपको मैं कह के गया है हमरा तू वचन दे कैला के गया है। बजली हमरा तू कैला बजली बकर बकर बजबी तू देख बाबू दुनू भाय के मौसी, कहै पहले छियौ पूरा बात सुन लीजिए अच्छा कह सुन लीजिए अभी देखिए 2 बजे के हमको ट्रेन है ट्रेन है दिल्ली का अब यहाँ से हम कम से कम 12 बजे निकलेंगे या 1 बजे निकलेंगे तकर बादे ट्रेन पकड़ाएगा। अच्छा। पकड़ाएगा कि नहीं? और दिल्ली में जाएंगे तो यहाँ से हम कितना दिन के बाद जा रहे हैं, हैं? वहाँ पे तो काम रखा नहीं है या पैसा हम गाड़ के नहीं रखे हैं। ऐसे जाएंगे आ खा लेंगे 250 पैसा निकाल के। बात पर गौर करिए, तकर बाद हमको जवाब दीजिएगा, हम गलत कहे हैं कि पहिले सही। तऽ धैले थपी मारबो ना अंग्रेजी निकाले देबो। देखी मौसी की बाजि रहल माय छी, निकाले देबो। अपन भाषा नहीं बदलो रे। अच्छा देखी देखी मौसी, अब हम एतऽ से जे जेबै दिल्ली तऽ एक महीना कमेबै कोनो कंपनी में, तकर बादे हमरा 10,000 15,000 जे भी दरमाहा हेतै से हाथमे से बात बुझलियै। एतै कि नहि? हाँ, ई बात ठीक छै। आब एते दिन एक महीना जे हम रहबै ओतऽ दुनू प्राणी तऽ पेट साइड के तऽ नहि रहबै। नहीं। नहि नहि रहबै। सब कुछ बुआ मान जाए लेकिन पेट नहीं माने है। उएह ने। हाँ। आब इएह दुआरे हम कहलियै बड़ भौजाइ या भाय या बड़का एतऽ तऽ खेती पथारी मे अन्न अनाज सब उपजाबै है तऽ एतऽ तऽ कोनो कमिए नहि है जे बात से तऽ छौ। खरीदै नहि पड़ै है। कुछो के कमी नहीं छौ ओतऽ, हाँ। एतऽ जते हक हकदार बड़का भाई के है कान बाप के प्रॉपर्टी में ततबे हक तऽ हमरो है है कि नहि? हाँ, से तऽ हो। जे उपजाबै है अन्न तै अन्न में से मांगलियै कहलियै 5 किलो गहूम 10 किलो चाउर दऽ देला जे है हेतै राशन पानी के जे सामान हेतै से दऽ ओ दियै। तोहर आ दू कह के हजार मतलब रुपैआ दऽ देला। तोहर कह के मतलब मौसी, खेत पथारी में ई जाय ला चाहे नहीं है। आ ई सब दिन रहले बाहर। हमर घर वाला नाइन टा के है, खटते खटते देखै छथिन केहन भऽ गेलै, घसा गेलक हमर से। हाँ कनिया, जे खेती पथारी करे ओहने कारी लुहाट भऽ जाइ है, बुझलियै ना? चाहबै खैबो करू, पेट में खाबा काम नहि करू तऽ कतऽ से होते? आ एक कहि हम दुआरे। खटते खटते परेशान रहै छी। देख, दुनू के बात सुन लियौ, दुनू के बात सुन लियौ ना? सुनिए। तऽ देख बड़का, एहिमे समझदारी वाला बात इएह होतौ जे कि कनी खर्चा मर्चा तू दऽ देबही छोटका के। देख बेटा, तू बड़ भाई भेलही। ई मारलक हमरा किया? दुकान में घुस के क्या उठा अहाँके मारलक? तू तऽ हमरो मारलक ने, तू तू तऽ देखबे उठा उठा के तू तऽ देखबे केली, हम नहि मारि सकै छियै। देखलकै। हमरा ये हमरा कहला ये ना होना। से देखलखिन ना। छूटै देख चुपचाप रह। हम कहै छियो, मैं देखल छियो मौसी, हमर बात तोरा दुनू के मानऽ पड़तौ। देख बेटा, तू बड़ भाय छी, दूटा बात तोरा बर्दाश्त कऽ के रहऽ पड़तौ। छोटका अगर कहतौ तऽ अगर दू गो दाना तू बेसी दऽ देबे की भऽ जेतौ? घटि जेतौ? दैला नहि छै। यहाँ खुशी से मानती के तुम आराम से हम दो। वएह दही दही तू आ तोरा कहै छियो, तू ठीक है छोट भाय मौसी, छी। हम सब कुछ देबै। एकरा कहथिन दिल्ली छोड़ेला आ घर पर रहेला, मेहनत मजदूरी करते तभी हम देबै। अब तू यहाँ कही। देखू कनिया, जकरा जते नीक लगे ओते रहै आब से। अब काका ने दिल्ली छोड़ दे। बुझै छी ओतऽ बटे कमाइ छै बढ़िया सब लोग दै। हम गाँव में रहै छी खसरै छै से। देखू कनिया, हाँ, समझदार मेहनत फिर झगड़ा लगू। हम जा बीच में सा बीच में जा हम नहीं जाए के मौसी, रहती। हे ले मौसी। हम भए के दै छी। ले अपन तू देख अपना बेटा। हाथ से दो। अच्छा ठीक है, लाब लाब लाब। देखी देलको बड़ भए पैसा देलको के देलको? कहीं बेसी के देते। 2000 होले। 500 और कहीं। 1000 मांग छै तऽ 2000 दो देले बेसी। दऽ दे बेटा, दऽ दही। आ देख बाबू, ट्रेन में दुनू भाय के कहै छियौ, मिल जुल के रहबे जते तते गाँव में नाम होतो। एना जे कटबा कटबी कहबी करबी तऽ की कहते लोक? बाप मतार मर गेला, दुनू नरिया बानर के छोड़ गेलै लड़ैला। कतौ के ने कतौ दोस्तो के ने दोस्ताओ। से तऽ दुस्ते। तऽ एहिमे के करना हंसी होतै? से समझ तोरा कहै छी बड़का, के करना हंसी होतै? बड़का बड़की कला ने बुझै छी बात। समझे नहीं छथिन दीदी से, दीदी समझबे ने करै आब छथिन। दुनू के कहै अहाँ तोहर भाई के कोइर छी। अच्छा। झूठे के भाई के दुनू के कहै छी बड़का, दुनू के कहै छियौ। काम दुनू तोरे भरि रहल छी। दुनू भाय मिल जुल कर रह। तैं खेती पथारी करै छी। अगर भाई के कनि दऽ देबै तऽ कथी भऽ जेतै? घटि तऽ नहि जेतौ, अपन खून है आँय? ठीक है ठीक छै मौसी, मौसी। समझलखिन, हम सब समझ लिए, लेकिन ओकरो कनि सुधरवा के चाही ना। बेटा, तू हो जहिया जाय हेतै एते घर के काम कऽ दी। ठीक छौ ना? खेती पथारी छौ, कते बड़ भाय अकेले करतौ? ठीक है मौसी। ले रख। अब आधा के हकदार हमहूँ छियै ना। तऽ ओहिमे खेती छी पथारी में आधा हमहूँ हाँ। खर्चा देबै और ताहि कुछो। दुआरे बेटा, ठीक छै। दुनू भाय मिल कर रहिए। आ देखी, हमर भैंस बियाल छल हँ, पारी बच्चा देने से हम छोड़ के एलिएगा, बुझली है? बुझी। अगर 2 दिन लेट होते तो खीरसा लऽ के अइतियो हम। अगर आइ नहि दिल्ली मौसी जैतियै तऽ हम रहथिन खीरसा ना, खाइए के चल जैतियै। जेथिन। नहि, मछली मौसी लायल खाली छै, मछली सब आयल छै, छोटकी मछली मछली। छोटकी लायल छै, बनेबै तऽ खा लेब। कनिया हे। मछली आ नहि रह रोटी सकै छी। मड़ुआ भैंस रोटी बियाल दे है, दे। भैंस बियाल है, बुझलियै? दुनू भाय मिल कर रहिए, बुझलियै ना? हाँ। टेंशन अच्छा करत ठीक छै, रहब। चलै छी हम, चलै छी। ठीक है, ठीक है। की सब्सक्राइबर बाबू, हम सही कहलियै ना? आँय, जते दुनू भैयारी में मिलजुल कर रहतै ओते ने बढ़िया रहतै यौ। आ एना जे कटबा कटबी करतै अपने में आ दान में अन्न पानी ला तऽ जमीन जात ला तऽ की बाहर के लोग की कहतै? गलते ने कहतै? आँय, एना करहो के नहि चाहिए। लड़ि झगड़ के एक दिन सब मरि जेतै, आब जमीन ओते के ओते रहि जेतै, ओते के ओते रहि ने जेतै। ताहि दुआरे अपने सबके कहै छी, कोनो भी चीज हो, कोनो भी भाई भैयारी में कोनो भी बात लऽ कऽ दिक्कत रहै तऽ बैठ कऽ सुलाह करि लू, झगड़ा लड़ाइ नहि करू। ओहिसँ झगड़ा लड़ाइसँ नाम नहि होइ, जहाँ तक कि नाम रोशन खराबे होत। ताहि दुआरे ई सब जेहन गलती केलक हन ओहन अपने सब नहि करब। कोनो बात विचार रहत तऽ दुनू भाई आपसमे बैठ कऽ अहाँ सुलाह करि लेब कि की बड़का की छोटका, तबे नीक रहत, तबे नीक जकाँ परिवार चलत, तबे घर उन्नति करत। आ एना झगड़ा लड़ाइ करबै तऽ कहियो नहि घर उन्नति करत, सब दिन जतेक ओते रहि जायत।